काटे ताटे या नहीं ना। जय हो जय हो जय हो जय हो जय। पूरा ही नहीं ना छाए। भाई जी तो पूरा परेशान हो जाए। मुर्गा फेंक जाए। एंट्री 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 मारिए। स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सबके लेल एकटा नया कॉन्सेप्ट अनलहुँ हैं और हम अखन छी अरेर गाँव में और अरेर गाँव में एकटा बहुत नीक नया इनिशिएटिव छै। और चूँकि गाँव घर में ई सब इनिशिएटिव अहाँके नहीं देखऽ के भेटत, कारण एतऽ बड़ VIP आदमी रहै छै। बाल्टीनक बाल्टीन पानि अहिना उझिल दै छै, बर्बाद कऽ दै छै, जकर कीमत हजारों रुपया सैकड़ों रुपया रहै छै बाहर में। हाँ, लेकिन गाँव छै चूँकि एतऽ बड़ VIP आदमी सब रहै छै तऽ ई सब काज नहि करऽ चाहै छै। बहुत कम युवा एहि सब क्षेत्र में काज करै छथि और जे करै छथि हुनका टांग घिचै वाला 1000 आदमी अहाँके गाँव में भेट जायत, बड़का बड़का टीक वाला, बड़का बड़का चानन टीका वाला। लेकिन मैटर नहीं करै छै, कारण युवा छै और आइ के समय में ज्यादातर युवा किछु किछु नया नया इनिशिएटिव पर काज करै चाहै छै। अहाँ देख सकै छियै तऽ कोनो बहुत बड़का इंफ्रास्ट्रक्चर नहीं छै, लेकिन तब भी बहुत बढ़िया एतऽ काज चलि रहल छै। छोट छोट मुर्गा सब छै एतऽ और कोन बला, हाँ, आ एहि पूरा कॉन्सेप्ट के लीड कऽ रहल छथि, हिनकर कॉन्सेप्ट छनि आलोक झा नाम छनि। और चूँकि सर किछु कहबै अहाँ, कहि सकै छी किछो? बस ई किछु यूनिक छै, एहिके लेल जे छै से चालू केलियै। बहुत किछु बर्दाश्त करे पड़ैत हैत गाँव में। बहुत ज्यादा दिक्कत छै, लोग के किछु किछु ताना मिलै छै। हम 3 आदमी मिलकर एकरा चालू केलहुँ हैं। बिल्कुल, तीनू आदमी खास दोस्त भैयारी। कृष्णा जी सेहो किछु सहयोग कऽ रहल छथि। हाँ हाँ, पूरा मदद कऽ रहल छथि अहाँके, ठीक छै, पूरा मदद कऽ रहल छथि। ओहिमे हम 3 आदमी छी आ 3 आदमी मिलकर एकरा प्रोजेक्ट के चालू केलहुँ हैं। बहुत छोट छै लेकिन एकरा बहुत लंबा। बिल्कुल, हैया देख रहल छियै एकदम सँ सब गोटा बड़ा एगो ई देखै में अहाँके जे छै से नीक लागत। देखियौ सब गोटा भिड़ल छथि। नाम अभिलाष झा छनि। अच्छा, अभिलाष झा ई पार्टनर छथि हमर। बिल्कुल, हाँ, हैया पार्टनर छथि हमर। ई अहाँके माइंड में ई कॉन्सेप्ट आयल केना? ई जे छै से हम 2018 में प्रोजेक्ट पर काज चालू केने रहियै। ठीक छै। और 4 टा से चालू केने रहियै काज के। ठीक ठीक। और एकरा जे छै से आइ के डेट में एकरा हम ई 4 टा से हम बहुत ज्यादा बेनिफिट भेल रहै, बहुत ज्यादा। अच्छा, ई हम सोचि नहि सकै छियै। तो ओहिके बाद सोचने रहियै एकरा लंबा स्तर से काज चालू कयल जाय, लेकिन एखन बरसात के वजह से हम कम माल अनल यऽ, कियाकि घर के बरसात में दिक्कत भऽ रहल छै। और एहिके बाद एकरा बहुत आगा स्तर तक लऽ जाय। ई जे छै से एखन एहिमे की की अवेलेबल है अहाँ लगमे? आदमी अगर केओ कई तरह के आदमी के बेनिफिटेड भऽ सकै छै और ई कॉन्सेप्ट के आखिर पाछा की मतलब अहाँके मकसद है, मतलब की मेंटलिटी है? ई छै जे मानि लिअ लॉकडाउन के लऽ कऽ जे छै से मानि लिअ बरसात में जे छै से अहाँके अथी लॉकडाउन के लऽ कऽ जे बेरोजगारी के दूर करऽ के लेल बहुत बढ़िया बिजनेस छै। ठीक ठीक। और कम इन्वेस्टमेंट में एहिमे तकरीबन 4 से 5 आदमी के अहाँ रोजगार दऽ सकै छियै। मिनिमम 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 दऽ सकै छियै। बिल्कुल। जेनाकि एखने हमसब चालू केलहुँ तऽ 3 आदमी मिलकर चालू केलहुँ। ठीक ठीक। और हम 3 आदमी जे छै से एखन तऽ 3 महीना काफी दिक्कत हेतै, लेकिन 3 महीना बाद जे छै से खूब बढ़िया एहिसँ उम्मीद करै छियै जे बिजनेस बिल्कुल बहुत ज्यादा डेवलप करतै। बिल्कुल। और जी, और अहूँ सब मतलब जे छै से इएह कॉन्सेप्ट पर काज कऽ रहल छी। किछु कहि सकै छी अहाँ? चूँकि आदमी सबके बहुत तरह के धारणा छै, आदमी सोचै छै जे हमरा किछु पैघ चीज चाही, उएहसँ हम किछु कऽ सकै छियै, लेकिन ई सब इनिशिएटिव नीक चीज छै। बाहर में लोग बड़ा मतलब हमरा एकटा बड़ा छुबिध लागल जखन एकटा हमर मित्र जे छै से अमेरिका से ओकरा जहन ओ एलै गाँव तऽ ओकरासँ हम पुछलियै, मतलब गाँव नहि मतलब बेगूसराय के लड़का छलैए, तऽ जखन ओ हमरासँ दिल्लीमे भेंट भेल तऽ ओकरा हम पुछलियै तू क्या काम करते हो, तऽ ओतऽ एकटा ओ जानवरके चराबै छलैए, जेना अपना सब ओतऽ बकरी चराबै छै, ओतऽ ओ कोनो छोट जानवरके चराबै छलैए। तऽ ओ जहन ओकरासँ हम पूरा चीज पुछलियै आ ओ अपन अमाउंट बतेलक पेमेंटके, तऽ हमरा एगो अलग लेवलके चीज बुझऽमे आयल। एहिठाम लोक बड़ा हीन भावनासँ देखै छै और हालांकि हमरा बुझाय ओतो लोग हीन भावना से देखते हेतै, लेकिन करे वाला जे करऽ चाहे छै ओ करबे करै छै। तऽ किछु अहाँ कहऽ चाहबै एहि सबके ऊपर जे अहाँके बुझऽ मे आयल? सबके अपन अपन पर्सनल थिंकिंग छनि। बिल्कुल। और हमसब युवा पीढ़ी छी, बिल्कुल मॉडर्न युग में जीव रहल छी, ताहि दुआरे हमरा सबके जे सोच अइ से एम्हर झुकाव भेल है जी। से हमसब चाहै छी जे एकरा बृहत रूप दियै जी, और आबऽवला समय में किछु लोग एहिमे काज करे। अच्छा। हुनको घर परिवार चलनि जी जी, और एहिसँ हमरो सबके किछु बेनिफिट हुए, ताहि सबके सोचैत हमसब। अच्छा, अखन अखन कतेक एहिमे बत्तख? लगभग अहाँके 170 बत्तख ये। अच्छा, बड़ा वाला। ठीक ठीक। और 48-49 टा ये। अच्छा छोटा। आलोक सर, एकटा चीज अहाँ कहने छलहुँ हेँ जे एहिमे कोनो नया प्रजाति के मुर्गा सेहो अनलहुँ हेँ अहाँ? हाँ, कड़कनाथ। कोन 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 टाइप के छै? हाँ, कड़कनाथ छै जे धोनी अहाँके एकरा प्रमोट लंबा प्रोजेक्ट से जे छै से चालू केने छै। ठीक ठीक। और ई बिहार में एखन गया में ई खोलले था धोनी। अच्छा। महेंद्र सिंह धोनी के तो पूरा दुनिया जाने छै। जी जी। तो एकरे प्रोडक्ट एहिमे हम लायल छलहुँ बहुत ज्यादा, लेकिन किछु रख रखाव के कारण नुकसान भऽ गेलै। ठीक ठीक। तैयो हमरा लग किछु प्रोजेक्ट बचल है, एहि पर हमर मेन फोकस है। अच्छा, ई हम अहाँके देखा सकै छी। हाँ। अच्छा, कोना में? अच्छा, ई अहाँके कड़कनाथ जे अहाँके मधुबनी दरभंगा जिला में एखन मुश्किल से भेटत। अच्छा, ई मतलब किछु अलग क्वालिटी के। और बाकी एहिमे बत्तख छै। सोनाली छै। ठीक ठीक। तकर नाम सोनाली छै। चलू आब कनि बाहर में चलू, बाहर के हमरा कनि समझा दिअ कॉन्सेप्ट की है अहाँके और केना काज करै छै, की आब बाधा उत्पन्न होइया एतऽ? नहीं, बाधा तऽ एखन हमरा मतलब स्टार्टिंग केलहुँ एहिमे कोनो मतलब ज्यादा प्रॉब्लम नहीं, खास नहीं दिक्कत लागि रहल है। खास दिक्कत नहीं बुझाइया। बाकी जे छै से एकरा 12 कट्ठा के जे छै से बाउंड्री कऽ के बनायल गेलैया। अच्छा। बरसात के लऽ कऽ जे छै से काज कनि रुकि गेला। रुकि गेलैया। और नहीं पर बहुत ज्यादा फोकस छै। हंस आने वाला छी। अच्छा अच्छा। हाँ, डॉग डॉग आने वाला। मतलब आबऽ वाला समय में अहाँ के लंबा प्रोजेक्ट छै। हाँ। और एकर मेन मिशन है जे आदमी के ज्यादा से ज्यादा रोजगार भेट सके। रोजगार भेटे छै ने? तो घरेलू सर्कल के हिसाब से जे छै, जे हिसाब से हमसब सर्कल में रहलहुँ, ओकरा ज्यादा विकास करऽ के छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, एकरा विकास ज्यादा करऽ के छै और इएह पर काज के जे छै से। एखन एहिमे कतेक आदमी के अहाँ रोजगार देने छियनि लगभग? एखन मिनिमम मतलब 5 आदमी काज कर रहल। 5 आदमी काज कर रहल छै। ठीक छै। अच्छा, एकरा एकरा सबके खुआबऽ पियाबऽ के लेल की केना? हाँ, एकर जे छै से मतलब बीड आबै छै, एहिके बाद जे छै से एकर धान देल जाइ छै, भात चावल के उबालि कऽ देल जाइ छै। ठीक ठीक। एकरा अपने सबके गाम मे भात कहै छियै। हाँ हाँ, भात दै छियै उबालि कऽ। अच्छा। पानि में अपन ई तऽ भागि जाइत है तऽ पकड़े में बड़ा दिक्कत होइत है। नहीं नहीं, ई सब भागे नहीं छै। अच्छा। एक बेर अहाँके घर देख लेलक। हाँ, ई भागि नहीं सकै। अच्छा, से एकर सबके छै अपन। हाँ, एकरा सब में एकता बहुत ज्यादा छै और ई सब लॉयल्टी पन छै, जेना डॉग वगैरह के बारे में रहै छै जो लॉयल होइ छै, जे वो अगर अपन मालिक के पहचान गेलै तऽ ओ अपन फेर जाइ नहि छै, से रहै छै। एकटा इएह टा पक्षी छै जे मतलब एकरा में एकता बहुत ज्यादा छै। अच्छा। अगर एकता घर में जेतै तऽ ई पूरा टोटल घरे में जेतै। अच्छा अच्छा। हाँ, ई सब एकरा में बहुत ज्यादा एकता छै। तब मतलब ओहि साइड के जे घर सब छै इएह पर काज एखन चलि रहल छै, इएह सब बनि रहल छै। ठीक ठीक। इएह में बत्तख, मुर्गा, हंस, ठीक छै, घोड़ा, ई सब पर जे छै। अच्छा, तऽ अहाँ सब देख सकै छियै। और अगर अहाँ सब में से केओ गोटा इच्छुक है देखऽ के लेल, अहाँ आबि सकै छी। काफी बढ़िया जगह छै और नो डाउट अहाँ ई सब चीज कहि सकै छी। ई सब इनिशिएटिव एकटा अलग तरह के अहाँके फील लेत जे अहाँ गाँव में भी रहि कऽ किछु नया चीज कऽ सकै छी। तऽ धीरे धीरे जे छै से कॉन्सेप्ट पर काज हेतै। हमरो सामने प्रोजेक्ट रखने रहथि, हमरा बड़ा नीक लागल। चूँकि कहलथि जे एना एना जे छै से एहि समयमे तऽ बहुत ज्यादा लोग जे छै से एहि सब चीजके नहि फोकस कऽ रहल छै, कारण ओकरा बुझाइ छै जे ई सब चीज बिल्कुल ही इन्फीरियर छै, जकरा अहाँ कहै छियै जे एकदमसँ जकर कोनो वैल्यू नहि छै। लेकिन आइके समयमे ई सब चीज बहुत ज्यादा मैटर करै छै, कारण अहाँके पता हैत बत्तख वगैरहके जे अंडा होइ छै ओ अहाँके कतहु ने कतहु जे छै से मेडिसिनमे सेहो यूज होइ छै। तऽ ई सब चीज छै। हम अहाँके एकटा स्टैंड विथ मिथिला पर नया प्रोजेक्ट अनलहुँ, नया चीजके बारेमे अहाँ सबके देखेलहुँ। उम्मीद अछि जे अहाँ सबके बढ़िआँ लागल हैत और कोशिश इएह करब जे अहूँ सब किछु नया इनिशिएटिव करू और बजाबू कतहु ने कतहु। हमहूँ जे छै से फेर पहुँच कऽ ओतऽ प्रमोट करैके लेल, ताकि लोक सब ज्यादासँ ज्यादा एतुक्का जे बेरोजगारी छै, कारण देखियौ छै कि जे ज्यादातर आदमी गाँव छोड़ि कऽ बाहर जाइ छै और बाहरोमे जाकऽ बकरी चराबै छै, लेकिन ओ अपने गाँवमे अगर एहि तरहके किछु नया इनिशिएटिव करतै तऽ ओकरा दिक्कत होइ छै। ठीक छै, से नहि होबाक चाही। अहाँके जे करबाक अइ आरामसँ करू, कोनो दिक्कत नहि छै। बहुत सारा कॉन्सेप्ट छै जाहिपर अहाँ काज कऽ सकै छी। ठीक छै, फेर मिलै छी अगला वीडियोमे। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला।